नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद पच्चीसी। वीआईपी पार्टी कार्यालय में मनायल गेल भीमराव अंबेडकर जयंती। पार्टी प्रमुख मुकेश सहनी हुनकर प्रतिमा पर माल्यार्पण क देलनि श्रद्धांजलि। राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टी रालोसपा के राष्ट्रीय अध्यक्ष आ पूर्व केंद्रीय मंत्री पशुपति कुमार पारस एनडीए से गठबंधन तोड़े के ऐलान केलथि और कहलथि कि हमर पार्टी के कोनो नाता नहीं रहत एनडीए से। पहिल बेर जाम पर सर्वे, 25 मिनट में 10 किलोमीटर दूर तय करत लोग। ट्रैफिक एसपी कहलथि, चेन्नई कोलकाता से स्थिति बेहतर। अंबेडकर समग्र सेवा अभियान के सीएम केलथि शुरुआत। 60,000 टोल में लागत विकास शिविर, कतेको योजना के उद्घाटन और शिलान्यास। चुनाव में काला धन खर्च क कऽ वोट मांगैत अछि नेता, पप्पू यादव के विशेष पैकेज के मांग। कहलथि, 13 करोड़ बिहारी के लेल कऽ रहल छी संघर्ष। दिल्ली में कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे और तेजस्वी यादव के होयत मीटिंग। राहुल गांधी सेहो भऽ सकै छथि शामिल। 17 अप्रैल को होयत महागठबंधन के बैठक। में नकली रेलवे रिबन, जेब में कॉलेज आईडी कार्ड, रेलवे स्टाफ बनकर ट्रेन में करे छल सफर। गुरुकुल एक्सप्रेस से धरायल आईआईटी के छात्र। इंडो नेपाल बॉर्डर, सीतामढ़ी के भारत नेपाल सीमा पर कड़ी सुरक्षा। 90 किलोमीटर सीमा पर एसएसबी जवान, पहचान पत्र देखेनाइ जरूरी। लखीसराय में श्री इंद्र धामेश्वर महादेव मंदिर अशोक धाम में दहेज मुक्त विवाह के अनूठा परंपरा 16 साल से जारी अछि। एहि वर्ष 18 जोड़ी के विवाह संपन्न भेल। 16 साल में 558 गरीब परिवार के बेटी के भेल शादी। सहरसा जिलाक सलखुआ थाना क्षेत्र के गौसपुर गांव में मंदिर निर्माण रोके के लेल पहुंचल पुलिस। पुलिस और ग्रामीण के बीच तनाव। सरकारी जमीन पर बनि रहल छल मंदिर। ग्रामीण के विरोध के बाद पुलिस लौटल। मिथिला में जुड़ शीतल पावन के धूम, पानि सँ आशीर्वाद, सत्तू मिठाई के भोग, पर्यावरण संरक्षण के संदेश। गंगा घाट पर स्नान करे के लेल श्रद्धालु के उमड़ल भीड़। भागलपुर में बिसौली पर्व पर लोग लगेलक गंगा में डुबकी, पुलिस बल के तैनाती। देश विदेश में मिथिला मखाना के चर्चा अछि। अमेरिका में सब साल 600 टन सँ बेसी मखाना के निर्यात कयल जाइत अछि। जिलाक बेनीपट्टी में आम आदमी पार्टी निकालक पदयात्रा। कहलक, बाबा साहब के विचार के अपनावे के जरूरत। पार्टी के नीति पर लोग के देल गेल जानकारी। मधुबनी जिलाक बेनीपट्टी नगर पंचायत क्षेत्र में जेल गेट से लऽ कऽ बनकट्टा तक जाय वाला सड़क के कात में लागल अछि कूड़ा कचरा के ढेर। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी, तो फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू और जो यूट्यूब पर देख रहल छी, तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में।